अभी दुपहर है ना बुझलिए, अभी 100 बजे सुति रहल आ दुकान वाला के सीधे चूना लगाओ। हां, ठीक है, कहलिए दिन देखा। ओहि दिन जब आइए कुरकुरा चरौनी आ गाछी में जाके तीनों कोई बैसल रहिए, खाइत रहिए, कते मजा एलै यार। रंग बिरंग के बिस्कुट रहै छै, दाल बुट रहै छै, कुरकुरा और छै। आई छोरा के बात में लगायब, हम सब लगायब, अहाँ दै पर रहबै आ ई लेतै आ चलू चोरायब। हम अंदर दुकान में घुसि जेबै। ई छोरा हमरा बजतै, कहबै रे तोरे ससुरा से कपड़ा ला तोरे ला एलियो कि ने आँय। बात में लगौने चलबै आ सीधे ओकरा सामान पास कऽ देबै की आ तब गाछी में चलि जायब आ तब तीनू कोइ बैस के आराम से खायब। हँ, ई छोरा एखन आइए से हम तऽ कहिया से चूना लगबै लए चाहै छी। ई कुत्ता हरामजादा कोन ई बा एक नंबर के। चलू चोरे बढ़िया। चलू ने, एहन के चूना लगबै ने दोकान में। चलि एलै यार। देखियौ ये भौजी, किछु दोकान पर बैसल है यार। हां, ठीके कहलिए यार बौआ, चलू चलू, मौका मिलल है। ए दुनू लबरी के हन बा। आउ ना, आउ ना। की रे? आउ ना, ना। की रे, की हाल समाचार छौ? की गे राखी, आबि गेलै हमरा दोकान में कतऽ से गे? तोरा दोकान में ओहो दिन आयल रहियो ग। की भौजी? हां, हम तऽ जाइ छी छोड़ा के मुन्ना दोकान पर ज्यादा। रे, हम अगर दोकान छोड़ि देलियै। तो ने तू हो ने सब दिन के ओने रह गेला छिछियाए वाला, ओहि दोकान कर, ओहि दोकान आ परसू ओहि रे दोकान। तोहर दोकान पे छोड़लियै ग। से तऽ नहि छोड़ल, अबैते रहै छै बीच बीच में, नहि दिक्कत ओहि लए। रे, हमरा कुरकुरा और खाय के मन करे बड़ा, की कही। तऽ कुरकुरा पाइ लोड़ै छियै? पाइ के के पूछे रे? हाँ, तऽ तू पिछले बार तू रखने छी, बियाह से पहले तू रखली, 400 के देली पैसा। छोड़ ना, चलि गेलै फोकट में उड़ गेलै। फोकट में। अहाँ कहै छलियै बड़ चिकन खेतै, बजै है यै। बड़ बजै अरे है। भौजी और के गेला लके आयल छियै? भौजी के दोकान देखबै हम जकर ससुरा चलि जेबै तब ने ई औतै तऽ लेतै सामान। अच्छा अच्छा, देखा अच्छा बनिया के लगे देखा देली हमर हमरा दोकान। चिलका में को दे ना। अच्छा, तू चिंगम लेबी, तू डालल ले ना दोकाने फ्री देबे। ले पकड़। ये। कथी कथी लेबी से कह ना। कहलो बढ़िया वाला दे, चिकन वाला, ई लीची वाला, एकदम बढ़िया वाला। ए लीचीए वाला है। खट्टा मीठा लेबी या? हाँ, ला ना। कतने 3 गो छियै रे, 3 गो ला ना। ए हे, अब तू ले लिया, भौजियो ला तू ले, हमरा दोकान तू गरीब कऽ दही। हाँ, देख। आ भौजी और कथी ले तो बड़ चॉकलेट देलकै, चिलगम नहि दै है चिलगम? देखियौ ये। हमरा तऽ चिलगम चिकन लगे है। हाँ, वहाँ रहू चिलगम डिब्बा में। गे देख तो तू कभी चिंगम मंगे छ, अभी मंगे छ। हम पाइ दऽ देबो हिसाब जोड़ि के। फेर वएह वाला बात, हमरा एहि बेर पैसा चाही, दोकान में नहि फ्री में सामान अबै। 1 रुपया के चॉकलेट हो कि नहि हुआ? पूरा पाइ लऽ के कोना बजै, पाइ नहि देतै एकरा जेना। जो पाइ देतै। जे अहाँ मांगे से देबे ने करै छै। अहाँ अपना ननद के नहि बुझै छियै बात, बुझलियै? ई सब दिन के कथी हमरा हमर दोकान ननद कते चिकन है, देखै छियै कोनो लैया चिकन तऽ है। देब नहि पर। तऽ अभी तक नहि देला की भौजी? अहाँ ले बात बजो, ओकर बात ला आब छोड़ि दियौ, जे भेलै से भेलै, गाम के अच्छा छोड़। जे फरियाबै के से फरियाबैत रहब हमरा ननद। कथी लेबै अहाँ सब, कहू ने। जो बढ़िया वाला चॉकलेट दियौ ने, एगो 5 वाला, कनि क्रीम वाला चॉकलेट। कथी सब निकालि के दै छै धिया पुता वाला, झुटुर फुसुर 4 आना वाला। अच्छा, अहाँ जे है ने अथी खा लो। कथी? हजमोला, हजमोला ठीक रहत। हजमोला देखबा तऽ भूख लगतौ तऽ तू बिस्कुट खियबिही आँय? ठीक है, को खाली पचबे वाला सामान बता दे तो। तोरा नहि खिया। केना हेतै आयल छी तू सब भाव खाय ला कि सामानो लेबे? आ बाबू हमर मतार देखते तऽ कहते दोकान में एते आदमी छलो, कथी रे बिकाइ कहे कस्टमर। छै? ए छोरी, एहि बेर पाइ तू दऽ कऽ जेने, बुझलिही? ठीक है, दऽ तोर देबौ। अरे तोर सिया नहि कमाइ हौ जे कहली तऽ तऽ कमाइ हमरा रे, हमर से हम एक दिन में 1000 रुपया कमाइ रे। तू एनहरा के बात कर ना, तू भौजी ला किला सनिया हम छै। एनी आबि नहि, हम कहै छियौ तू दोकान में 500 रुपया भरि दिन में कमाइ हेबी, हमर साथ एक दिन में 1000 रुपया कमाइ रे। हे तऽ पिछुल वाला पैसा दऽ दे ना, सामान लेबै। पिछुल वाला पैसा हमरा जे गाछी में लाइन मारे छै तऽ में कटि गेलौ। ए भगवान, तऽ कहाँ से हमरा से बियाह केला तऽ केला तऽ वएह करिका धुतुरुआ से, सरकारी नौकरी वाला से। कौना है तोरा से नीके है। ये नीके हो जो, तोरो सन के मरुआ आ गहूम में फर्क नहि तोरा बुझाइ हौ, ताहि लऽ कऽ नीके हो। कहै छलियै अथी हेबे ने है सेंटर देखियौ है। कथी लेतै भौजी तोहर, कह ना। ई लेतै कथी, सरिसा के तेल नहि होइ छै केश बढ़ै वाला, से तेल। हाँ। हाँ, अथी डब अथी शैम्पूल। हां, बड़का शैम्पू होता है। से नहि जायब, ओहो खोजू ने। ए, आइ। उ खत्म भऽ गेलै। काल्हि तोर भौजी हेतौ तऽ दऽ देबो। तो दुकान में सब्जी खत्म में रहै छौ। खतम में रहे, ओ दिन आयल रहे बोदन तऽ खतम में आइयो आ देखियौ। दोसर वाली भौजी की लेतौ, कह ना। उ ने तो केस बढ़े वाला तेल लेतै। ओहो सामान ने काल्हि एबही ने, काल्हि दुपहरिये में अबिहे लऽ कऽ। रे, तोरा दुकान में कथी घटिया दुकान सारा कुछ हेबो न रे, तो न किया। ए, इधर आ, तू भौजी के सामने हमरा बेइज्जती करे छै की? भौजी के सामने नहीं कहै छियौ जे केस बढ़े वाला रहतै तेल न तऽ भौजी लैते आ बड़का डॉब के शैम्पू लेना से लैते, आ तू तऽ ओहो अथी केलही। सुन न, हाँ। साँझ में तोरा दऽ देबो, बाड़ी में आबि जो। चल चल, कहीं के नहीं तऽ साँझ सब दिन के हना कहना रहे गेली ना हैं। अरे, घर वाला बाहरे में ये होता। बड़ा सुंदर बुझाय बौआ, चलू दोसर दोकान। हाँ, ये भौजी। हमरा पेटो में दर्द करे है, देखै छी बौआ है पेट में से। अच्छा, पेट में दर्द करे। भाइ, अखन आयल छलै तऽ ककरो पेटे नहि छलै आ अखन कहि के पेट भऽ गेल। ई हमरा कुछ तो टाइम में कला है, हमरा कुछ सामान तमान दे। देखै बड़का टा के पेट है तखन से ई केहन दोकान में ले ले राखी अहाँ। रुपा, हमरा तऽ दुकान में सामान हल्का लगे है, आँय? चलू चलू। गई। भैया, हमरा कुछ गड़बड़ लगे तोरा और जरे। कथी है? गई, अखन ते तऽ दू चारिटा हमरा पैकेट छलै, आँय? कथी भैया, हम चोर छी? हम चोर छी रे? चोर आँय? चोर नहीं कहै छौ, स्थिर से बात तू कनाइ तू तोरा भौजी और के सामने इज्जत बर्बाद करबे। कथी तोर नजर हम चोर छी रे? चोर नहीं छी, आँय? देख, कुछ कुछ हल्का लगे, खाली खाली लगे हमरा कनी। तखन अपने खा लियो, बुझलियै कि ने? अपने पूजी जुम्बे न करे है अखन। तोरा लग कथी हम चोर नहीं रह, आँय? चोर नहीं छी, आँय? आँय? से बात नहीं कहै छौ तऽ केला खिसियाइ छै? मुँह से मार के भागि जा, चोर नहीं के नाम लेबही ने तऽ जेने से कह देबो, बुझलियै चुप कि रह, ने? लोग सुनते कि दुकान में केला हल्ला। ये देख लही, देख ले, हमहूँ तऽ कहै छलियै कि हमरा दोकान में झुचवान किया लगे है, कतऽ से निकल है सरसों के तेल, आय? राखी, हम जाइ छी ताले, हमरा पेट में दर्द। बौआ, ए, जाइ। ए, ए, चुप चुप, बड़ सतवर्ती नहीं बनू, तेने नने जाते ने भोजाइ बनै छी अहाँ सब। हाँ, हमरा सबके हम बात नहि अच्छा। कहब। अच्छा, निकाल कऽ ई जे अखन जे अहाँके कना से पेट फूलि गेल तऽ, आँय? अहाँ हमरा देखलियै लेबै? नहि, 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 नहि। छै, हम बात बजा, हम जाइ छी, हमरा डाँट। नहि नहि नहि, एना रहो, एना रहो, एना रहो, एना रहो। हम करै जायब, चलो अहाँ अपना दुनू के है। करू, हम नहि आयब, हम जाइ। अहाँ एना रहो, एना रहो, एना रहो। अहाँके देखै छी भौजाइ के, आँय, एकाएक सबके मतलब मोटा केना गेलै हमरा दोकान में। घुरू एना घुरू, जोर जबरदस्ती नहीं करू। देखियौ, लेडीज से हम इज्जत करै छी। सामान देखो ना, सामान। ए हे, देख लही, देख लही, कतऽ से ई निकललै। आर वाह, बिस्कुट पैकेट देख लही। ए हे, अहाँ सुनू, एना ब्लैक साइड नहि, वाला। हम नहि जायब। हाँ, नहीं, नहीं, नहि, नहीं। हम नहि जायब। एना भऽ गेल, एना हम नहि- देखियौ, हमरा जोर जबरदस्ती नहीं करि रहो। हम हम नहीं जायब, औरत के हम नहीं इज्जत जायब। करै छी। अब एना रहो, एना नहि रहो। तऽ हमरा एना रहो ना। नहि यौ, हम नहि जायब। एकाएक कते तक गैस बनि गेल, पेट में की बनि गेल से हमरा हमरा गाय से बनि गेल कि हमरा बौआ है। हाँ हाँ, बौआ, कोन बौआ से हमरो देखे के। एना रहो, देखो, जोर जबरदस्ती कर नहीं करबो हमरा। लिया। हम कथी इज्जत कर- देखैया है कुछ? एक मिनट, एक मिनट। देख। आरो बाप रो बाप, सबके सब ओहने के ओहने निकलि गेलै। देखी, ई कुरकुरा, ई आर वा चिंगम हैं, धुर, अहाँ सबके कनिको लाज शरम नहि होइए, आँय? केहन छी अहाँ सब? देखेला छी एहन ओहन, आँय? केहन केहन महगा महगा साड़ी पहिने आ गए छोड़ी, सबके सब तऽ ओहने निकलो। तू तऽ छेबे करा सब दिन के, आँय? तोरो भौजाइयो चुनि चुनि के एहने आबि गेल तोरा घरमे। गए बाप गे बाप, ई देखी देखी, आइए हमरा घर दोकान में कते के घाटा लगते। तब ई छोड़ गेलै एते दिन के बाद हमरा दोकान में किया गए? इएह सिखौने तोरा माय बाप, आय आय? आ भौजाइ और के इएह सिखौलिए? हमरा लगे तोहे बिगाड़ने छै सब चीज के, हैं? अब की देखै छी और बेटी है बे कि भगवे हमरा घर दोकान से। आइ के बाद हमरा दोकान पर नहीं अभिया। ओ बाप रे बाप, हमरा लगे कतऽ कतऽ रखने है गे सामान। ये झाड़ि के जाउ नुआ तू अहाँ सब। ले, झाड़ि सब कथी ले ना, झाड़ि दै छियौ। निकल निकल, दोकान से निकल निकल। ए, आ तऽ बच ने, लोक और देखे, बुझली कि नहि? हमरो लोक- इज्जत है का। तू तऽ हमरा इज्जत के चोरनी, हमरा दोकान में आबि गेल चोरनी सब। बट निकल। माँ नहि छला, कनी बात के तोर नहि कऽ दे। देखियौ तऽ कते खा। बात के डर ये ऊपर से चिकना बेसी। जाओ जाओ, बस बहुते भऽ गेल। हमरा बाबू के नहि कहिए। बाबू के नहि भैया तोरा के तऽ नहि। भतार के कहू करिके आ भतार के जो भग जो, निकल दोकान से। बौआ है। देखल की? बेटी जाति छलै, मन भऽ गेलै हमरा। बेटी, जाओ जाओ, अहाँ तऽ समझदार छली। जाओ जाओ, निकलू। कनिका दिमाग नहि है, कनि अथी गए, देखबी, हट देख देख, निकल भागलो। देख लियौ, देख लेलियै, एहने ओहने चोरनी होइ छै। गाँवके छोरी पले तऽ चोरबै छलै, भौजाइयो आरके सिखा देलकै कि चल दोकानमे चोरब या छोड़ा दे रे, आँय? जे छोरी बजतो तऽ हमरा लताम तोड़ि कऽ आम तोड़ि कऽ की की नहि खेला आइ भौजाइयोके लाइव कऽ लेलकै। तऽ भाय लोग, अहाँ सब एहन एहन आदमीके नहि पला पड़ब, बुझलियै? एहन एहन लड़की जरे नहि मेल देल रखब, नहि तऽ दोकान पूँजी सब बुड़ि जायत। तऽ की देखै छियै? जाउ, अच्छा वीडियो लगतै लाइक शेयर जरूर करब।